चलो भाई। अयो, अहाँके बार बार जे समझाबै छी जे रजनीगंधा वाला तुलसी दोसर के साथ बेचनाइ अपराध छै, एहिके लेल पता है अहाँके 2 साल के जेल भऽ सकैया। तैयो अहाँ बेच रहल छियै, बार बार सिग्नेचर संगे बेच रहल छियै। आब तऽ ई पता चलल है जे अहाँ ब्लैक में बेच रहल छियै 10 रुपैये। क्या बात कर रहे? यौ सर, कोइ जे छै से सिग्नेचर के संगे ई वाला तुलसी लेबे नहि करै छै। सर, ओहि लेल सब उएह। ओ हमर रजनीगंधा कंपनी के नहि ने दिक्कत छै। रजनीगंधा कहियो खाइ लए 25 टका वाला खाइ लए, कहियो बात तो सही दस है। टका वाला खाइया। ओहिसे यहाँ 10 रुपया के बेचै छी। 6 रुपया के तुलसी रजनीगंधा के 10 रुपया में बेच रहल छी। कोइ लैते नहि। पिछलो बेर मना रही केने, बुजुर्ग जानि कऽ छोड़ि देलहुँ। कहलियै अहाँ जे आब नहि बेचब, तऽ मतलब अहाँ एना नहि मानै छियै, तऽ आब अहाँके हम कंप्लेन आगाँ बढ़ा देब। बात तो सही है। नहि नहि, एना नहि करियौ आब। नहि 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 नहि। की कहै छै जे नहि बेचबै। नहि नहि, एक मिनट या रुकू, अखने हम अपन सीनियर नहि नहि। करै छी। एना नहि करियौ। हेलो। लिअ लिअ लिअ, एम्हर सुनू ने। हाँ सर। अरे अरे, ई सुनू ने, सुनू ने। झा वाला जो कंप्लेन जो है रजनीगंधा वाला, नहीं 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 नहीं, वो कंप्लेन को बंद कर दीजिए, वो केस को बंद कर दीजिए। बढ़िया आदमी है, एकदम बुजुर्ग आदमी है का, नहीं बेचते हैं। कुछ इधर का जो लड़का है ना, वो रजनीगंधा नहीं लेकर के सिग्नेचर लेता है और रजनीगंधा वाला तुलसी मांगता है, तो नहीं अगर देते हैं बैगन। तो वो यही काम करते हैं कि इनके खिलाफ कंप्लेन कर देते हैं। एकदम एकदम बढ़िया है। आब अहाँ बेचू धरल ऐसे, कोनो दिक्कत नहीं छै। बस टाइम टाइम पर दै छै ना, दैत रहू। ठीक छै।